नमस्कार मिथिला। आइ फेर अहाँ सबके बीच नया गपसप लऽ के आयल छी जे छै आइ काल्हिके धियापुता आओर मास्टर। आइ काल्हिके धियापुता सब जे होइ छै से धियापुता नहि रहै छै, डायरेक्टे बाप पैदा होइ छै। आइ जन्मऽ तऽ डायरेक्ट बापोसँ बेसी तेज रहै छै भऽ गेल, बाप ओकर नीचा रहऽ पड़ै छै ओकरा, बुझलियै ने। हँ, एकटा इसकुलमे रहथिन मास्टर साहेब, पढ़बैत रहथिन तऽ ओ ठाढ़ भऽ कऽ रहथिन पढ़बैत, तऽ एगो छौड़ा बड़ा तेज रहै। एगो छौड़ा ठाढ़ भऽ गेल, तेज नहि मतलब रहै बहुत भुसकोल, बहुत भुसकोलहा छौड़ा रहै। तऽ सबसँ भुसकोल जे रहै से ठाढ़ भऽ गेल, कहलकै जे हमरा तऽ किछु याद तियाद होइ छै ने तऽ हमहीँ ठाढ़ भऽ जाइ छी। ओ जहन ठाढ़ भऽ गेल, मास्टर साहेब पुछलखिन, रे की छौड़ा रे, तोँ किया ठाढ़ भेले? तऽ मास्टर साहेब कहलखिन जे किया ठाढ़ भेले? तऽ ई छौड़ा कहै छै कि जे मास्टर साहेब, अहाँ असगरे ठाढ़ छलहुँ हेँ, तेँ हमहूँ ठाढ़ भऽ गेलहुँ। हम असगरे ठाढ़ छलहुँ तहन तऽ पढ़बै छलहुँ ने। हँ, तऽ ठीक छै ने, तऽ हमहूँ ठाढ़ भऽ गेलहुँ हेँ। तऽ मास्टर साहेब कहलखिन जे की तऽ काल्हिखन देलियौ सवाल याद केले? तऽ कहलकै, आउ ने लग ने मास्टर साहेब, तहन सुनबै छी अहाँके। मास्टर साहेब लगमे एलखिन तऽ छौड़ा एकटा कागजपर लिखिके दऽ देलकै मास्टर साहेबके किछो। ओ मास्टर साहेब जाकऽ अपन कुर्सीपर जाकऽ चोट्टे जाकऽ मतलब बैस गेला कुर्सीपरमे। पूरा घण्टी बीत गेलै, घण्टी बीत गेलै, मास्टर साहेब अपन चलि गेला क्लाससँ। जहन टाइम बीत गेलै तऽ 45 मिनटके क्लास होइ छै। क्लासके बाद जे छै से मास्टर साहेब चलि गेला क्लाससँ। बादमे बाँकी छौड़ा छौड़ा सबके पुछलकै, रौ, हमसब एते तेज पढ़ऽमे हमरा सबके नहि किछु पुछलथि, तू ओते भुसकोलहा, तू की लिखके दऽ देलही मास्टर साहेबके? मास्टर साहेब ने हमरे किछु पुछलखिन, तोरे किछु पुछलखुन? हँ, जहन टाइम भऽ गेलै तऽ मास्टर साहेब अपन कुर्सी पर से उठला आ पाछे मुँहे घुमल जे छै से गेला बाहर। तऽ छौड़ा पुछलकै मास्टर साहेबके जे जे पुछलकै छौड़ा सब जे एकरा जे की लिख कऽ देलियै मास्टर साहेबके? तऽ एह, हमरा किछु याद रहबे नहि करए, बुझल अइ? तोरो सबके नहि किछु याद त्याद हेतौ, तऽ मारि खायसँ बचऽके तऽ किछु उपाय करऽ चाही। अच्छा, मारि खायके उपायसँ बचऽके लेल की की लिख कऽ देली? एह, कागज पर लिख कऽ दऽ देलियै मास्टर साहेब, अहाँके पाछासँ पेन फाटल रहै। हँ, आइ काल्हिके धियापुता एहने तेज सब होइ छै जे डायरेक्ट बाप पैदा होइ छै, बेटा नहि होइ छै, डायरेक्ट बाप पैदा होइ छै। आइ काल्हिके धियापुता सब से नहि होइ छै। धियापुता सबके एकटा बात फेर याद अबैए। हँ, अहिना एकटा बात, एगो क्लासमे रहथिन मास्टर साहेब पढ़बैत। मास्टर साहेब पुछलखिन जे कतऽ शिव धनुषके तोड़लकै? तऽ छौड़ा एकटा बड़ा तेज रहै, ओ जे छै से उठलै, कहलकै, मास्टर साहेब, जे क्रिया खुआबी, हम नहि तोड़लहुँ, बाँकी जे तोड़लक से हम नहि जानै तानै छी अहाँके, के तोड़लक से अहाँ जानू, हमर हम नहि जानै तानै छी जे के तोड़लक नहि तोड़लक। आइ काल्हिके धियापुता सब एहने तेज सब होइ छै, बड़ा खतरनाक छौड़ा सब होइ छै। आइ काल्हिके छौड़ा सब डायरेक्ट बाप पैदा भऽ जाइ छै, बेटाके पते नहि रहै छै बेटा छै। बेटाके देखबै बापके आगाँ बाप बाप बनल रहै छै जे छै, बुझलियै ने। तऽ आइ काल्हिके छौड़ा सब तेहने छौड़ा सब होइ छै।